महान हैं सर। बाप रे, जितना भी आपका नाम लिया जाए कम है सर। अरे हम देखने में ऐसा लग रहे हैं, लेकिन हम बहुत आदमी को जो है भलाई किए हैं। देखै लए खेत पर कि केना भेलै नहि भेलै से। देना कुछ खाय ले, कुछ खाय ले देना, भूख लागल छै एहिमे देना। अच्छा, भूख लागल छौ तोहर ठीका गछने छियौ हम? हैं, से पहिले कह ने, भूख लागल छौ? बहुते दिन से भूख लागल छै, 2 दिन भऽ गेलै नहि खेलियै हन। देना कुछ देना, भात रोटी आर जे उगरल छौ से देना। 2 दिन भऽ गेलौ, भात रोटी लऽ कऽ हम चलै छियै रास्ता पर गे? हैं, तोरा घरे हेतै, चल ना। तोरा घरे हेतौ, अपना चल ना, घरे चल में ना, हमरा करे है। इतनी इतनी भात दऽ दिहन से एक एगो रोटी हम खा लेबै। अच्छा। बड़ जोर भूख लागल छै। तोरा, तू हमर रिश्तेदार छी, तोरा घर हम लऽ जेबौ नै? जो ने मंगिहे अपन जहाँ तहाँ, जो ने, गाँव में बहुते लोग छै ने। चुछनरिया कहाँ के रहितन अगे, ई कचरा बिछै छी बैठ कऽ ने, शरम नहि होइ हौ? मलकिन, हम गरीब आदमी छी, आइ खाइ छियै तऽ काल्हि लए झखै छी। की करिए, सौंसे गाँव भूलि गेलियै, कोई अभी तक भीख नहि देलक खाना खाय लए। सोचली कचरा बेच कऽ कहीं आइ हमर पेट भरि जायत। सच कहै छी मलकिनी, आगे पैर पकड़ि हे, हट, पैर पकड़ अगर देह छू लेलहुँ, हे भगवान, महकै छै, कथी होइ छै, ई मुँह कानमे कथी लगेने छै? सोचे पगलनिया कतऽ से हम जाइ छलहुँ आ कहाँ से ई काली बिल्ली आबि कऽ रास्ता काटि देलक। किया नहि गेलियै? नहि हमरा ने धरफड़ायल छलै हे गे, आगामे आबै लए रास्ता हरदम कटैत रहै छै। सही बात कहै छै, जेकरा पास पैसा रहै छै ने, धन दौलत रहै छै, ओ गरीबके दर्द नहि समझ सकै छै। जब अहाँके बेटा बेटी कतौ भूखे मरत ने तऽ समझमे हे, हमरा बेटा बेटी के नाम लेबै तऽ थुरिया देबो ओकरे हम, से कहि दै छियौ, बुझलिही? बट पागल कहाँ के रहितन, हमरा बेटा बेटी के नाम लै छै। हमरा बेटा बेटी तोरे से ने कहै छै जे हमर बेटा बेटी जाय तऽ मांगै लए आ भूखे मरत। एहन अपने दाल करिया से कहतो थुरे थार देबो अखने हम। एते गो हैं? रोटी अगर अहाँ दऽ देबै चाहे एते भात दऽ देबै तऽ रोटी दऽ गरीब देबै के जरूर। प्राण बचि जेतै। आ हमरा खाइयो लए नहि देलियै, एते बेइज्जती करै छी। जो बस, हमरा बेटा बेटी के नाम लैया तऽ ने किया ने ई कचरा बिछे वाली, एकरा एते हिम्मत हमरा बेटा बेटी के नाम लेत? हैं, बेशरम कहाँ के रहितन, शरम नाम के चीज नहीं छै ने एको रती। हैं, किया हमरा टोक लगा? गोर लगै छी। गोर लगै छी, पैर पकड़ै छी तोरा देबा, अखने हम खेतमे चलि जेबा। गोर लगै छी आ पैर पकड़ै छी, पागल आदमी कहाँ के रहितन। जो अपन गाँवमे मंगिया चंगिया देतौ लोक खाइ लए, बुझलिही? कमा कऽ खेबै से नहि हेतौ, तोरा के धुआ छौ, काया छौ, कोन भैंस पकड़ने छै ई, से कह ने पहिले। आइ हैं? अहीं आइ दिअ ने अपना घरमे हमरा राखू, हम काम करबै। देखबे अपना घरमे केहन काम कर, आब फेंक दो अखने उठा कऽ हम। एहि भैंस पर काम देतौ लोक? तोरा ढंग पकड़ने छी गे, जुबान चलाबै छी ताहि लए होइ छौ। एहि बार मेवा भगा देने हेतौ। हैं, कचरा हमरा माय बिछे बाप वाली के दुनिया में कहाँ के रहते। हेतन, चुने वाली के गाल कते किया। माय बाप दुनिया में रहते तो ई दिने नहीं देखे ला मिलते रहे। सब चलि गेलौ हैं, उठ कऽ ऊपर। खोजि रहल छियै छोड़ा के बाप ओकर बीमार रहै, पाइ लगल जखन तक रहै से देलक हन। ए ए, सुन सुन। काका हो। ए, तू दर्शन किया नहि होइ छी तू? काम में रहै छी तऽ कहाँ से- दर्शन किया नहि होइ छी से ने जवाब दे। तऽ तू घीचे छै हमरा कला, आँय? घीचै छियौ से साइड आ। तऽ काम साइड बात कर। काम पे रहै छी तऽ नहि मिलै छियै, आँय? बाप जे बीमार रहो, कहल चाचा पैसा दहो 10,000 रुपैआ, कै साल भऽ गेलो? ओ तऽ हमरो मालूम है कि 3 साल भऽ तऽ गेलै। 3 साल तऽ कहिया दे पैसा? हाँ तऽ पैसा आ मुँह जुगाड़- छुपा के ना के जाइ छलै, बोलू चाचा है तऽ ओ टोक धूप के पैसा। वजह से जाइ छलियै तऽ धूप कोनो के तोरा वजह देख के से। हम केला जेबै, आँय? पैसा कहिया देबै? कोनो चोरी तऽ नहि करै छै कि हम मुँह मुँह छिपा के जेबै, आँय? पैसा कहिया देबै? तऽ भागल किया घुरै छी तू? 1-2 महीना में हम दे देबो। फेर 1-2 महीना बाद? 3 साल भऽ गेल पैसा के, 1-2 महीना केना? सुद तू जमा नहि करै छै। सूद तऽ सूद चलि रहल है ना, ओ सूद चलि रहल है, आँय? सुद चलि रहल है ना, पैसा कते भऽ गेल जानै छी तू ने? कते हो गेल? जो तऽ। आँय? 3 साल 4 रुपया सैकड़ा से जोड़ही ने तू, कते पाइ भऽ गेलो? कते आब हो जे जेतै? मोटगर 50,000 होतै, 60,000 होतै, कते हो जेतै? एक बेर में मुंह पर मारि देबो अरे पैसा। एक बेर तो देल पालन लगो महीने महीना, तू एक बेर देबा हमरा पैसा? तू झूठ बाजै छ। हाँ, जब छोटगिरी करै छी रे। हम कथी करब? हाँ? जब कमेबा ना तऽ हम दे देबो। फेर जब कमेबा? तू नहि कमेबा तऽ नहि देबा हमरा? तऽ कोनो पचा नहि लेलियो, सूद चलि रहल है, आँय? बाप के मन कहिया ठीक भऽ गेलो आ तोरा बाप कहो हन बाहर जाय ला रे, कर्जा रहो, तू जेबे नहि करै छी तू बाहर। आबो। हैं? तोरा कहै से हम बाहर चलि जेबै? अपना मन के मर्जी छै, जेबै। तऽ हमर पाइ दे ना। हाँ तऽ पाइ दे देबो, 2 महीना रुका। फेर 2 महीना रुका? नहि देली तऽ गरम गम चला के झिक उसलू पैसा। नहि देबो सोचि तब लिही। ना, 2 महीना, 2 महीना 3 साल पैसा। भऽ गेलै। अरे हमरा किया एते बजबै छै? हमरा बड़ा मुश्किल वाला बात हो रे। हम नहि बजाबै छी, तू अपने शरम बाजि उरम नहि देबे। होत रहा कहियो घर पर हम कथी तू घर पर जेबू कहला केकरा कहला जेबू हैं पैसा हम देबो हम लायल छो ना हमर बाप नहीं देता। देख हमरा बुरा लगे है बात के, तू ले बेर में चाचा हो बाबू हो हमरा पैसा दे तोरा देलियो तो ओनाहिते ने चुप तब मांगे बेर में वो साही बोलबा तब ना हैं, जब भी देखे छ तभी जोर से बोलबा त कहां से देबो, नहीं देबो पैसा ओना में। रे बउआ सीधा अंगुली से नहीं घी निकले त टेढ़ो करे। पहले कौन सबूत है पैसा के? सबूत नहीं है। कौन सबूत? लिखने नहीं छो डेरा त साइनो करबे छो, भूल गेली? ए साइन करबे छो, चल जेबो कोर्ट में न बुझली त झिक के रह सीधे लए तो। हां त ऐसे बोलबा त पैसा नहीं मिले वाला जे पैसा नहीं देबी तू, तू देखबी हमर नाटक। नहीं त सुदवान से 2 महीना में हम तोर पैसा काल जेबो थाना पर बुझ गेलही आ रिपोर्ट देलियो अब तुरंत चेक बाउंस। देखा हल्ला हल्ला करे से कुछ नहीं होतो, पैसा बुर जातो हैं। बाप रे भाई त एक मिनट छोड़ा हमरा त भाई पानी पिए ना है। हम बेईमानी करबे करबे करबो बेईमानी हैं। तो देबही कहिया पैसा जल्दी बोल। कहै छे तो 2 महीना में देबो। 2 महीना ना तू ई 10 दिन में अंदर पैसा दही तब जान छोड़बो न त नहीं छोड़बो। कहां से हम 10 दिन के समय से बेसी नहीं देबो। पैसा फरे हो पेड़ पर हैं तोहरे उ मैटर हो हमर मैटर थोड़े है। हां त 2 महीना में देबो जे करे का जे करे। तोहर मैटर हो हमरा 10 दिन में पैसा दे, अगर नहीं देली 10 दिन में तो हम आबै छु 10 आदमी के ल के बैठेबो। ठीक है जेकरा लावे के ले आबे हमर पैसा त देबो 2 महीना में जे हो जाए से तो हम। हां त ठीक है हम जाय सब फुटान झाड़ी देबो। ना नहीं आजकल लोग करता है मनमाना, ऐसा ले जाएंगे थाना कि काम नहीं आएगा ना। बस बस थाने पे आ रहे हैं। ओके ठीक है ठीक है रखिए। अरे कौन है? बम तो नहीं तो रखा है। अरे क्या कर रही हो यहाँ? कुछ नहीं कर रही है, देखने से तो ठीक है ठाक लग रहा है। अरे तो यहाँ क्यों बैठी हो? तो कत्तो बैठी सबे तो भगा दे चुने जाती तो भगा दे। मारता पिटता है कोई? पागल लगती है। अरे पहले उठो तो उठो उठो, कैसे भेष बनाए? उठो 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 ना, भूख लगा है। अरे तो पैसे तो आजकल नहीं हम लेके चलते हैं, सब पेटीएम पीएम फोन हम चलाते हैं। सुनो ना मेरे पास पैसा नहीं है, खाना खाएगी तो चलो चौक पर ले चलते हैं। खाएगी खाना तो चौक पर चल, यहाँ तो खाना नहीं है, मेरे पास पैसा भी नहीं है कि दे। फोन पर लेती है, मोबाइल में दे दे। हाँ फोन में। फोन नहीं, हाँ फोन कैसे रखेगी? इसमें क्या रखी हो? हमार सामान। सामान? अरे क्या सब रखी है? अच्छा चलो कोई बात नहीं, तुमको भर पेट खाना खिलाते हैं। चलो चलो चलो। क्या हुआ सर? अरे ये देख रही है औरत कैसे वेशभूषा बनाई है, कह रहा है खाना कुछ खिला दीजिए, तो वही बोले कि चलिए जो है ले चलते हैं इसको। बेचारे तो किस्मत के मारी हुई है, क्या कीजिएगा। आप जानते हैं इसको? जानते हैं, देखते हैं, कभी कभी मांगने के लिए आती है, घूमते रहते रोड पर। बड़ी किस्मत के मारी हुई है। पागल है? पागल है, थोड़ा घर से इनको निकाल दिया गया। मतलब कोई प्रॉब्लम तो हुआ होगा, कोई दिक्कत हुआ होगा तभी तो घर से निकाला है। क्या हुआ है? अरे रो नहीं रो नहीं, वैसे भी हमको अच्छा नहीं लगता कोई रोता है। इसका पति जो है डेट कर गया। डेट कर शादी हुआ और एक्सीडेंट में जो है रास्ते में डेट कर गया। बस उस बार से इनका जो है बिगड़ गया, भटकती रहती है, मतलब माथा थोड़ा घसक, थोड़ा बड़ी टेंशन में रहती है। कोई बात नहीं कोई बात नहीं। तो इसको कोई मतलब कोई इलाज कराने वाला नहीं है? सब निकाल दिया घर से, ससुराल वाला भी निकालिए दिया इसको, कैसे रहने देगा जिसका। आप ही के गांव का है? नहीं बगल का गांव का है। आप कैसे पहचान गए कि आपके गांव का लग रहा है? नहीं मेरे गांव का तो नहीं है, मेरे गांव में हम तो रोड पर कभी कभी देखते रहते हैं। गांव घर का नाम पता है? कहाँ घर है? समझती है कुछ? नहीं। अरे कोई तो घर का नाम होगा, घर के परिवार का कोई सदस्य का नाम याद होगा। ओकर नाम नहीं ले। अत्याचार किया है इसमें, बहुत किया है। ये तो गलत बात है, किसी औरत पे जो इतना बताओ तो पागल बना दिया इसको। सर कोई उपाय आप ही लगा दीजिए, कोई रास्ता लगाइए आप ही। अरे हम क्या उपाय लगाए, हम तो बोले कि खाना खिला देंगे। घर बस जाएगा, कोई उपाय विकल्प आप ही सोचिए। घर बस जाएगा तो सोचिए सर, आप कोई विकल्प। कहने का क्या मतलब है आपका? मतलब इसको कहीं ले जाए? आप सर जैसा सोचिए, लेकिन इनका जो है सो कल्याण कर दीजिए। तो आप इसको जानते भी नहीं हैं, हम भी नहीं जानते हैं, तो हम कैसे क्या कहें इसको हम? आप रास्ता पर देखते हैं भटकती रहती है बेचारी, उनको आप अगर कोई सहारा दे देते हैं। मेरे साथ चलोगी? अरे कहाँ जा रही है? भूख लागल छै। खाना खिला देंगे, टेंशन मत लो, चलो मेरे साथ चलोगे? सर ऐसा कीजिए ना, कुछ कहें आपको। बोलो। बहुत मजबूर है, शादी कर लीजिए आप, घर बसा लीजिए। शादी कर ले? हाँ सर, बड़ी कृपा होगा सर, बेचारी भटकती रहती है। वैसे देखने से तो भाई ठीक ठाक है, इसको अगर नहा धोआ दिया जाए तो अच्छा लगेगा। जी। माथा ज़्यादा बीसेक नहीं ना? नहीं सर वैसा नहीं है, चिंता से वैसा हुआ है उसको। कोई दिक्कत नहीं है, हम जो है ऐसे ऐसे लोग को मदद करते रहते हैं। अब ये तो ऐसा मदद आप बोल दिए हैं तो हम मुकर नहीं सकते हैं। लाभे सर, बगल में लेकिन मेरा गांव है। इसका कोई गार्जियन वगैरह रहता तो ठीक रहता। अभी फिलहाल हम ही गार्जियन बन जाएंगे, सिंदूर लाते हैं सर। आप गवाही दोगे? हाँ सर गवाही देंगे, इसका भाग का बात है। करोगी मुझसे शादी? हमको भी डर हो रहा है सर। लेकर सर किया मजाक करे छी हमरा साथे? मजाक नहीं कर रहे हैं, तुम्हारा जिंदगी हम संवार देंगे। तुम जो ऐसी वेशभूषा बनाई हो ठीक हो जाओगी, ठीक है? बनोगी मेरी मेरा पत्नी? ठीक है, धन्यवाद सर, लेकर आते सर। जाओ, कोई दिक्कत नहीं, मेरे घर चलो, नहा धो के फर्स्ट क्लास खाना पीना खिलाएंगे। अब मेरे साथ ही रहना, ठीक है? अब ये कौन बुजुर्ग था कोई नहीं, हम नहीं जानते हैं। तुम पहचानती हो उसको? ये तो जानती है। ये अच्छा, गाँव में रहे छी। आप ही के गाँव में रहता है? आ, कोई दिक्कत ये नहीं गाँव है। में रहे छी, बगले में घर छी। ओ, तो थोड़ा माइंड का भी ये सही लग रही है, कोई दिक्कत नहीं है, परेशान होने का कोई ज़रूरत नहीं है। सर। अच्छा आ गए? आ गए सर, दौड़ते दौड़ते गए सर। अरे चलो कोई बात नहीं है, सर। हम पुलिस वाले हैं इसलिए तैयार हो गए, आम आदमी रहते तो हम ऐसे तैयार नहीं होते, बहुत क्योंकि हमको धन्यवाद। जन जन सेवा करना अच्छा लगता है। जी जी सर, भगवान भी लाइए, आपको कोई बात सर- नहीं है, कोई दिक्कत नहीं होगा अब, ठीक है? अब पुलिस वाले के पत्नी बनने जा रही है। सर आप बड़ी महान है सर, बाप रे, जितना भी आपका नाम लिया जाए कम है सर। अरे हम देखने में ऐसा लग रहे हैं, लेकिन हम बहुत आदमी को जो है भलाई किए हैं। सर का पैर छू के प्रणाम करो, बहुत बहुत। कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो सर आप भगवान से बढ़ करें। कोई बात नहीं। यहाँ से जो है 5 किलोमीटर मेरा घर दूर है, ठीक है? ठीक है सर। अगर कभी मिलना जुलना हो जी जी आते रहिएगा। बगल के जो थाना है जी जी वहीं पर अभी हम रहते हैं। ठीक है सर। चलो ठीक है, ठीक है, धन्यवाद सर। चलो। की जाने गेलियै आइ फोनो निकलकै एको बेर, बुझाइ छै ड्यूटी में होतै, दूर चलि गेल ताहि दुआरे। आओ, यही जो है मेरा घर है, ये माँ है। बौआ छै? हाँ। खुश रह। प्रणाम माँ गे, मतलब रास्ता में आवे छलियै ने। रे के छी रे? पुतोहु होतो। पुतोह? हाँ। रे तू पागल तागल भऽ गेली तो? हाँ? पागल हम नहीं भऽ पढ़ा गेलियै। लिखा के तोरा पुलिस वाला बनेलियो। आब देखी, जब पुलिस वाला बनि गेलियै, लोग के हमरा सेवा करना कर्तव्य बने है, तऽ ई भूलल भटकल छलै बगल तो वाला उम्हरे छोड़ देने रहते ना, अंगना लऽ के किया अइली तो? ये अगना लऽ के नहि एलियै, पुतोहु बना के लेलियै हन, शादिये कऽ के आबि एहन गेलियै। मजाक हमरा नहि नीक अब लगैए, तोरा- से पहिने कहि दै छियौ। मजाक नहि करै छियौ, सही कहै छियौ। ई कनि दिमागके घसकल छलै। गाँव घरके लोग कहलकै कि एनाहिते भीख तीख मांगैत रहै है, कूड़ा कचरा बिछैत रहै है। तकर बाद कहलकै एकर पति मरि गेल छलै, एक्सीडेंट की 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 भऽ गेलै कि केना भेलै, ओ मरि गेल। से तऽ तोहर बियाह शादी मौसी लड़की बतेने छली तब तऽ मतलब कोई दिन दिक्कत दिन नहीं। सब किछु गप कने ले छियै। तू ये एहन- पागल तागल भऽ गेली रे, बता भऽ गेल छै तो? पागल नहि भेलियन, एहन पुण्य के काम अहू से बढ़ि के कोनो काम होइ है? की ये कहतै, कोनो एकटा पागल पुलिस के वाला पगलनिया से भिखैन से बियाह केने छै, भिखारी से। नहीं, अभी तक तोरा पता हो कि पागल है, लेकिन आप पागल नहीं होते। आब हम बहुत बड़ा हॉस्पिटल में एकरा लऽ जाके इलाज करबेली, ठीक भऽ जेतै। बुझलियै? अगे एगो औरत के दर्द जब तू औरत होके नहीं समझबही तऽ के समझतै? आँय देखी बौआ, बात से नहि छै, युग जमाना खराब भऽ गेलै। ई पागल के भेष में, भीख मंगी के भेष में बहुतो एहन जासूसो सब रहै छै। भऽ सकै छै तोरा नौकरी के पाछा कोनो जासूसे लगेने हुए, कोनो रंग के बात भऽ सकै नहीं छै। नहीं, एगो बुजुर्ग व्यक्ति भेटल रहे हमरा, ओ कहलकै सब नहि बात, कहू। ई दुखनामा बतेलकै एक पूरा। समय हमरो घर परिवार छलै, जब सब माय बाप मरि गेल, पिति पितियन शादी कऽ देलक। एहन अभागन भेलै जे पतियो मरि गेल। ओहि घरमे हमरा बहुत गंजन भेल, मारि पीट कऽ घरसँ बेघर कऽ देलक। तब से हम भीख मांगि कऽ खाइ छी। बुझाइ छै सही मे दुखिया छी। ये सही में नहीं तो हम अते पढ़ि लिख के हम यहाँ इएह काम करतियै। कोनो बात नहि छै। जो ओकरा नहा धो, पहिले नहा धो, कोई बात खिया नहीं दी, छै, भूख हमरा- बड़ जोर लागल पहिले। कहिया से भटकै छी? ई तो 3 महीना से भटकै छी गाँव पर गाँव जाके। कोई बात नहीं छै। देखियौ, ई आब अहाँके घर भेल की, हम अहाँके साउस छी, हमर घर बेटा जे छै से अहाँके घर वाला भेल, बुझली? चलू, अहाँके नहा धोआ दै छी। आ तहूँ फक्र से चलबी, कोई आब कहबो करते ना तऽ कहते एहन के जब सवार देलकै तऽ केहन होतै, बुझली? अरे बौआ, एकेटा आदमी दोसर आदमीके धरनिया होइ छै, की करबै? ल जो, ल जो ओकरा। चल। कनि हम आबै छियौ मुँह हाथ धोके। आनू।